श्रीमते श्रीमन्महागणाधिपतये नमः। ॐ भगवत्यै श्री सरस्वत्यै नमः। ध्येयं सदा परिभवग्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरञ्चिनुतं शरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपालभवां वन्दे महापुरुष ते चरणारविन्दम्। प्रहलाद नारद पराशर पुंडरीक व्यासाम्बरीश सुख शौनक भीष्म रुक्मांगदार्जुन वशिष्ठ विभीषणादि पुण्यानिमान परम भागवता नमामि। आनंदमानंद करम प्रसन्नम ज्ञानस्वरूपं निज भावयुक्तं योगीन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्ण स्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मण हिताय च जगद्धिताय कृष्ण गोविंदाय नमो नमः। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर नाम बपु एक, इनके पद वंदन किए नासई विघ्न अनेक। श्री राधा में स्वामी मैं राधे दास, जन्म जन्म मही दीजियो श्री युगल चरण को वास। जन्माद्यस्यतोऽन्वयादितरतश्चार्थेषु विघ्नस्वराट् ब्रह्म हृदय आदि कवे मुह्यन्ति यत सूरयः। तेने ब्रह्म हृदय आदि कवे मुह्यन्ति यत सूरयः। तेजोवारि मृदां यथा विनिमयो यत्र यत्र सर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि। धर्मः प्रोजितकैतवोऽत्र परमो निर्मत्सराणां सतां वेद्यं वास्तवमत्र वस्तु शिवदं तापत्रयोन्मूलनम्। श्रीमद्भागवते महामुनिकृते किं वा परेरीश्वरः सद्यो हृद्यवरुध्यते कृतभिः शुश्रूषुभिस्तक्षणात्। निगमकल्पतरोर्गलितं फलं शुकमुखाद्मृतद्रवसंयुतं पिबत भागं रसमालयं मुहुरहो रसिकाः भुवि भावुकाः। उलंग सिंधो सलिलं सलीलं यः शोकवहणी जनकात्मजाया आदाय तेनैव ददाह लंकां मामि प्राञ्जलिराञ्जने। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। जय जय श्री राधा रमण जय जय नवल किशोर जय गोपी चित चोर प्रभु, जय जय मान चोर। जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, हरि बोल हरि बोल हरि बोल रे, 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 ये नाम बड़ा अनमोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, नाम बड़ा अनमोल रे, जय जय राधा रमन हरि प्रेम से हरि बोल। जय हो। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, श्याम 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 राधे राधे, अपनी वाणी में अमृत घोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, अपनी वाणी में अमृत घोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, ये जीवन बड़ा अनमोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, ये जीवन बड़ा अनमोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, यहाँ लगता है सांसों का मोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, यहाँ लगता है सांसों का मोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, अपनी वाणी में अमृत घोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, अपनी वाणी में अमृत घोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, हरि बोल हरि बोल हरि बोल रे, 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 यह जीवन बड़ा अनमोल, जय जय राधा रमन हरि बोल, ये जीवन बोले प्रेम से राधा सर्वेश्वर भगवान की जय। श्री सदगुरुदेव भगवान की जय। सकल संत समाज की जय। श्री नाम संकीर्तन की जय। अनंत कोटि वैष्णव की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। श्री वेद व्यास भगवान की जय। श्री सुखदेव जी महाराज की जय। श्री परीक्षित जी महाराज की जय। श्री हनुमान जी महाराज की जय। श्री गौरी शंकर भगवान की जय। आज के आनंद की जय। जगेश्वरी गो माता की जय। जय जय श्री राधे श्याम जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की नमः पार्वती पतये हर हर महादेव। परम मंगल में परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा वरुणालय भक्त वांछा कल्पतरु ब्रज पुरंदर नंदन नंद नंदन श्याम सुंदर कन्हैया रास रासेश्वरी ब्रजपुरेश्वरी अखिल ब्रह्मांड श्री राधा रानी अनंत श्री विभूषित परम पुष्ट श्री गुरुदेव भगवान श्री राधा माधव भगवान चरण कमल में दंडवत प्रणाम बारंबार प्रणबात निवेदन करे ग्राम देवता स्थान देवता सब गोटे के बारंबार वंदन करे। मानव जीवन के एकमात्र सर्वोत्कृष्ट फल सत्संग लाभ प्राप्त करबाक लेल श्रोता वृंद भक्तिमती मातृशक्ति भक्त वत्सल शरणागत वत्सल दीन बंधु कृपा सिंधु भगवान के हेतु की कृपा करुणा हमरा अहाँके ऊपर में बरसि रहल छनि, जाहि के फलस्वरूप हमरा अहाँके ए दिव्य भागवत कथा के रस सिंधु में गोता लगबै के अवगाहन करे के सु अवसर प्राप्त भऽ रहल। जब द्रवहि दीन दयालु राघव तब साधु संगति पाई। नारद बाबा कहै छथिन भाग्योदयन बहु जन्म समर्जिते सत्संग लभते यदावे अज्ञान तो कृत मोह मदांधकार नाशम विधाहि तदोदयते विवेक। जन्म जन्मांतर के जखन सुकृत उत्पन्न होइ छै, एक जन्म के नहि अनेक जन्म के जखन भाग्य उदय होइ छै एक संगे, तखने जीव शरणागति प्राप्त करै छै, भागवत कथा प्राप्त करै छै, सत्संग प्राप्त करै छै। अन्यथा ई बड़ा दुर्लभ छै। दुर्लभे मानु दुर्लभो मानुषे लोके, ई बड़ दुर्लभ छै। काल्हि काल देवर्षि नारद जी भक्ति महारानी के उद्धार करे के लेल, ज्ञान वैराग के उद्धार करे के लेल प्रयास केलखिन। सनकादिक ऋषि सनक महात्मा के दर्शन भेलै। ब्रह्मा जी के मानस पुत्र छथिन, 5 वर्षक अवस्था छनि, सदा सर्वदा के लेल 5 से 6ठम वर्ष में प्रवेश केलखिन कहियो, लेकिन पूर्वजों को पूर्वज छिया, पूर्वजो सभक पूर्वज छिया। ती पर जे सृष्टि ब्रह्मा जी के बाद यदि कोनो के निर्माण भेलै न तो सनकादिक ऋषि छिया। स्वयं भगवान एलखिन सनकादिक ऋषि के रूप में सनातन धर्म के परंपरा के निर्वहन करे के लेल, सनातन धर्म के परंपरा के अक्षुण्ण राखे के लेल भगवान के अवतार भेलै। तो सनकादिक ऋषि संपूर्ण भागवत सुनेलखिन और भागवत के श्रवण कला मात्र से भक्ति पुष्ट भऽ गेलखिन, ज्ञान वैराग्य जवान भऽ गेलखिन। ज्ञान के वृद्धि केना हेतै? जखन ज्ञान अर्जन कयल जेतै तखने ने उत्तरोत्तर वृद्धि जे हेतै। हमरा अहाँ देखै छियै रुपैआ जाकि अकाउंट में कम भेलै तो प्रयास करै छियै ने बढ़ि जाय, और एकरा ओहिना छोड़ि देबै तऽ ताहिसँ बढ़तै। अहाँ 1 लाख रुपया कमा लेलियै आ आब अहाँ हाथ पैर मोड़ि कऽ बैस जेबै घरमे, तऽ ओ 1 लाख कते दिन तक रहतै? बात गौर के लिए। प्रत्येक दिन ओहि पर परिश्रम करबै, ओहिमे आओर जमा हेतै। तऽ ज्ञान अहाँके संसारमे जन्म जन्मांतर के ज्ञान तऽ छै, लेकिन ओहिसँ काज नहि चलतै। सब चीज धीरे धीरे नष्ट भऽ जाइ छै, ज्ञानो लुप्त भऽ जाइ छै। शिक्षा क्षयम गच्छति काल पर्ययात। कवि भास लिखै छथिन जे शिक्षा जे छै ओहो नष्ट भऽ जाइ छै एक ने एक दिन। लोक कहै छै नहि, ओ पहिले तऽ बड्ड याद रहै, पहिले तऽ बड्ड गीत गबै छलियै, लेकिन आब तऽ बिसरिए जाइ छै। बूढ़ पुरान सब कहतै, पहिले तऽ बड्ड याद रहै छलै। तऽ जे अहाँ पुरनका लोक रहियै, जकर मेमोरी नीक रहै, तकर तऽ मेमोरी गड़बड़ा गेलै। आइ काल्हिके मेमोरी तऽ एहि पर मे सेट छै, मोबाइल पर। ओ मेमोरी कते दिन टिकतै? यदि बैटरी डाउन भऽ गेलै तऽ एकोटा गीत नहि गायल हैत। यदि अहाँके याद नहि अछि तऽ, यदि अहाँके बैटरी डाउन भऽ गेल तऽ पूजा पाठ नहि करायल हैत, कियाकि बहुत लोक इएह पर आश्रित छथि। तैं ज्ञानके अर्जन करबाक चाही व्यक्तिके। हरेक साल जहन धान गहूम सबटा बात विचार करै छै, तहन ने कोठी भरै छै। हैं दोसरी बाघ भऽ गेल कहाँ दिन। ओहि सब पर अखन कम ध्यान दियौ, अखन पहिले भागवत पर ध्यान दियौ। पारायण पूरा समय दऽ कऽ सुनियौ, कियाकि पारायण अहीं दुनू गोटे लए होइ छै आ बेरा बेरी जे उठि उठि अंगना जेबै तहन काज चलतै? ई डिपार्टमेंट दोसर ककरो दऽ दियौ आ पूरा सब सुनियौ, कियाकि अहींके संकल्प छै। हमसभ जे इम्हर उम्हर चलियो जेबै तऽ ओहिसँ नहि छै, अहाँके समय पर अहाँके उपस्थित रहब, कियाकि अहीं पर सबटा दारोमदार। जखने जजमान श्रोता तखने ने सब बात। धान गहूम चाउर ई सब होइत रहतै सबटा, 7 दिन का बादो हेतै। भगवान के जे कृपा होइ छनि। एकटा धन्ना सेठ छलखिन। ओ धन्ना सेठ के महात्मा सबसँ बड्ड प्रेम रहै। भक्तमाल में देलखिन है जे प्रेम किनका से करी, किनका से प्रीति करी? तऽ भक्तमाल के कार कहै छथिन, भक्तमालकार ग्रंथकार, जे संत और हरि से प्रीति करी, हरि और हरिदास से प्रेम करी। यहाँ दूटा प्रेम वास्तविक में लोक रहे छै, हरि और हरिदास। माने भगवान के जे संत छथिन, भक्त छथिन, तिनका से प्रीति करू तऽ अहाँके सत्संग भेटत, कथा भेटत और भगवान से प्रेम करू। फेर कहलखिन जे नहि, यदि एकेटा हमरा ई दुनू चीज पार नहि लागे, एकटा कहू, एक गोटे से ककरा से प्रेम करी, किनकर संग करी? तऽ कहलखिन भक्तमालकार, भगवान के भक्त के संग करू। भगवानक संग नहि, किनकर संग? भगवान के भक्त के संग करू। तऽ कहलखिन, भगवानक संग करे लए नहि कहलियै? हाँ। तऽ कहलखिन, भगवानक भक्त के जखने चर्चा हेतै तऽ ओहिमे भगवानो के चर्चा हेबे करतै। जतऽ भक्त आबि जेथिन, ओतऽ भगवानो के अबैये पड़तै। बात बुझि रहल छियै? हनुमान जी के पकड़ि लेलखिन विभीषण जी महाराज, तऽ राम जी के दर्शन भऽ गेलनि कि नहि भऽ गेलनि? तऽ पहिले विभीषण जी के हनुमान जी के दर्शन भेलनि। तात मोर अति पुण्य बहुता, देखो नयन राम कर दूता। संत मुनि महात्मा हुनकर चरणाश्रित रहै लए कहै छथिन। भारतीय संस्कृति कहै छथिन, महाजनो जेन गतः सपंथा। ई नहि कहलखिन जे रामकृष्ण जतऽ गेला ततऽ जाउ। रामकृष्ण तऽ बड बड ठाम गेलखिन, से जे करब से हाथ पार लागत? भगवान श्याम सुंदर गोवर्धन पर्वते उठा लेलखिन, उठायल है? भगवान सांप के मुंह पर में नाचऽ लगलखिन, नाचल है? महादेव तांडव नृत्य करै छथिन, कैल है? महादेव जहरे पी गेलखिन, पील है? कहलखिन नहीं, हुनकर अनुकरण नहीं। किनकर अनुकरण? संत ऋषि मुनि महात्मा का अनुकरण करब। महाजनो जेन गतः सपंथा। जे रास्ता पर सनकादिक ऋषि चल रहे, ओहि रास्ता पर चलो। जे मार्ग पर देवर्षि नारद जी चलला, ओहि मार्ग पर चलो। अत्रि, वशिष्ठ, कनाद, गौतम, कपिल, याज्ञवल्क्य, ई सब जे रास्ता पर चलले, तऽ जे समाज के उदाहरण देलखिन, ई करू, ओ करू। बात बुझि रहल छै? भगवान एलखिन हँ, भगवानो अबै छथिन संत ऋषि मुनि महात्मा के जे नियम कानून छनि तकरा पालन करै लए। संत ऋषि मुनि महात्मा डायरेक्टर छथिन, ओ स्क्रिप्ट लिख देलखिन और भगवान एक्टर छिया, एक्टिंग कऽ के देखा देलखिन। लेखक लिखै छै कोनो फिल्म के कहानी, नाटक लिखलकै डायरेक्टर या कोनो राइटर, और डायरेक्टर कहै छै इस तरह से तुमको काम करना है रंगमंच पे, ऐसा ड्रेस बनाना है, ऐसा ये करना है, वैसा वो करना है। ओ तऽ लिख देलखिन महाभारत, ओ तऽ लिख देलखिन रामायण, आ ओहिके अनुसारे आब समाज के भगवान अपन अभिनय देखा के लोक के देखा देलखिन, एना एना चलबाक चाही, एना करबाक चाही। राम बनि के देखा देलखिन, कृष्ण बनि के देखा देलखिन। तो संत ऋषि मुनि महात्मा के बात भगवानो मानी छथिन। भगवान के जे अवतार होइ छै, ओहि अवतार के मूल उद्देश्य की छै? विप्रधेनु सुर संत हिता लीन मनुज अवतार। ब्राह्मण जखन पुकार करै छथिन तखन भगवान अबै छथि। भगवान जखन, भगवान के जखन वेद पुकार करै छथिन तखन अबै छथि। संत ऋषि मुनि महात्मा देवता जखन पुकार करै छथिन तखन आबै छै। एहि दुआरे बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। ताहि दुआरे हमरा अहाँके वएह रास्ता पर चलबाक चाही जे रास्ता पर ऋषि मुनि महात्मा सब चललथि हँ। संपूर्ण भागवत के श्रवण करेलखिन देवर्षि नारद जी के। देखियौ, नारद जी अपना लए नहि सुनि रहल छथि, हम अपना लए सुनि रहल छी। देवर्षि नारद जी ककरा लेल सुनलखिन? भक्ति महारानी ज्ञान और वैराग्य के लेल। असे चित्त मारि के, मोन मारि के सुनलखिन कथा। ई जीवन में बड भाग्य से प्राप्त होइ छै ने, तऽ यदि एते भाग्य से प्राप्त होइ छै तऽ एहिके लेल परिश्रम तऽ करऽ पड़तै, समय तऽ देबऽ पड़तै। समय बड़ा दुर्लभ छै। देवर्षि नारद जी कहि सकै छलखिन जे अहाँके काची अहाँ बैसू, हम क्या बैस के कथा सुनब? लेकिन नहि, भक्ति महारानी के लेल देवर्षि नारद जी कथा सुनि रहल छथि। भक्ति महारानी प्रसन्न भऽ गेलखिन। भक्ति महारानी कहै छथिन देवर्षि नारद जी से, बाबा हमर मन गदगद भऽ गेल, आइ आब अहाँ जे मांगब से दै लए तैयार छी, मांगू की ले? देवर्षि नारद जी कहलखिन, हे भक्ति महारानी, भक्ते सुगोविंद स्वरूप कर्त्री प्रेमैक धरत्री भवरोग हंत्री सा त्वं च तिष्ठ स्वसुधैर्य संश्रया निरंतरम वैष्णव मानसा। हे भक्ति महारानी, अहाँ तऽ भगवान के स्वरूप प्रदान करे वाली छी। जे भक्त भगवान के भजन करे छथिन तऽ भगवान के स्वरूप दऽ दै छथिन। माने आज भजन करबै ने, अच्छा हम अहाँके एहिठमा आयल छी तऽ अहाँ अपन देह वाला कपड़ा तऽ नहि दऽ सकै छी हमरा? दऽ सकै छी? अपन चप्पल दऽ दे? नहि दऽ सकै छी। कनी काल दऽ सकै छी, लेकिन फेर खोज करै लए देबै, हमर चप्पल छलै तऽ कतौ नहि होइ छै। अपन स्वरूप तऽ नहि दऽ सकै छी। या हम अहाँके गाम पर एलहुँ तऽ अहाँ अपन घर छोड़ि दियौ, कहब जे काल्हिसँ ई घर अहाँके भेल। या हमरे गाम पर अहाँ जायब तऽ हम कहब नहि, आब हम अपन घर छोड़ि देलियै, अहाँके भेल। ई तऽ नहि हेतै। लेकिन जे भगवानके भजन करै छथिन, जे भगवानक भक्ति करै छथि, भगवान हुनका अपन स्वरूप दऽ दै छथिन। स्वरूप मने की? चारिटा हाथ भऽ जाइ छै ओकरा जखन जाय लगैया भगवान के धाम। नीलमणि के समान शरीर भऽ जाइ छै। पीताम्बरी दऽ दै छथिन अपन, तुलसी के माला दऽ दै छथिन भगवान, हरि चंदन चर्चितम, हरि चंदन दऽ दै छथिन। और ओतबी नहि, अपन भवन भगवान वैकुंठ दऽ दै छथिन ओकरा। प्रयच्छति गुरु प्रीतो वैकुंठम योगी दुर्लभम। दऽ सकै छियो? देवराज इंद्र लगमा अहाँ बड दान करब तऽ स्वर्ग भेटत, बड पुण्य करब तऽ स्वर्ग जरूर अहाँके भेटत, लेकिन स्वर्ग में अहाँके बेसी दिन नहि रहि सकै छी। जाबे पुण्य है ताबे स्वर्ग भेटत, आ पुण्य समाप्त भऽ जायत तऽ स्वर्ग से धक्का मारि कऽ देवराज इंद्र निकालि दै छै। निकालिए इसको, इसका समय समाप्त हो गया। लेकिन अगर अहाँ नियम पूर्वक वैष्णवता धारण क के भगवान के भजन क ली, तुलसी महारानी के सेवा क ली, राधा रानी के सेवा करी, जानकी जी के सेवा करी, देखियो चमत्कार। भगवानों के सामर्थ्य नहीं छनि तो भगवान अपना धाम से निकल देता। भगवान विवश छथिन। अच्छा, जानकी जी के आरोप के लगेलकै जे लेल जानकी जी के वनवास भऽ गेलै? धोबी। ओ धोबी के जे कनिया धोबी रहे, ओ कपड़ा देल गेलै धारक कात ओहि पार। राति में लेट भेलै बेचारी के, तऽ एकटा जजमाने के एहिठमा रहि गेल। आब एते राति के जायब, रास्ता गड़बड़ छै। भोर में जे एलै तऽ कोनो कोनो पुरुष सब होइ छै से अगिला जकाँ करैत रहै छै, आगि लेसले रहल हरदम देह में। ओ जे देखलकै कनिया राति में नहि आयल तऽ ततेक तमसा गेलै कनिया पर फायर, कतऽ छलऽ भरि राति तू? ओ कहलखिन, स्वामी, हमरा बड़ा विलम्ब भऽ गेल और लेट भऽ गेल, तऽ जजमान कहले जे आइ राति नहि जाउ, रास्ता नीक नहि छै, तैं रातिमे जजमाने के एहिठमा रहि गेलहुँ, एलहुँ। कहलकै, निकलि जो हमरा घरसँ, ऐसे तोरा हम अपना घरमे नहि रखबो। राधे सावधान, ऐसे रातिमे तोरा, ऐसे तू हमरा घरमे नहि रहि सकै छ। से किया स्वामी, हम की अपराध करू? तो दोसर के घर में जाके तू एक दिन रहला, तोरा हम रख लेबो की? हम कोनो राम छी? रावण के एहिठमा एते दिन तक रहल कनिया के, तकरा सिंहासन पर बैसे नहि छै? जल निकाल। ओ बेचारी कनैत खिजैत, लेकिन नहीं रखल के बर ओकरा। तो धोबिन हुनका पता रहनि जे एहि संसार में राम जी सनक न्याय कियो नहीं कऽ सकै छै। राम जी के दरबार में एलखिन ओ, लेकिन ओ राति रहे, सिपाही सब ओकरा कहलकै जाओ भोर में आयब। भगवान के पता चलि गेलै जे एकटा कोनो नारी द्वार पर कनैत रहे और हमरा सूचना नहीं देल गेल। बाद में सूचना भेटलनि आ सूचना इएह भेटलनि जे हम कोनो राम छी? रावण के एहिठमा रहल जानकी जी के राखि लेलखिन, हम तोरा नहि रखबो। अब ई धीरे धीरे बात पसरि गेलै। अधलाह गप जे छै से बड़ जल्दी पसरि जाइ छै। अहाँ 4 घंटा बैस के सुनियौ, अहाँके सबटा बात मोन नहि रहत। काल्हि यदि केओ पूछि लिया जे तोरासँ टेस्ट लेबो, परीक्षा लेबो, की सब सुनलही काल्हि खना, जेहन मोन हो, आ यदि कोनो गड़बड़ गप रहो और बीच में चुटकुल्ला रहै छै, ओ लोक के देखबै यादे रहत भरि जीवन। गड़बड़ गप सब, नीक गप लोक के याद नहीं रहत, लेकिन समाज में कतौ गड़बड़ बात भऽ गेलै तऽ ओकरा देखबै लोक पकड़ने। किया लोक के याद रहै छै? कियाकि ओकरा लोक बेसी चर्चा करै छै, ताहि दुआरे। बात बुझलियै? अहाँ नीक चीज के तऽ चर्चा कम करबै आ गड़बड़ चीज के चर्चा बेसी लोक करै छै, तऽ जकरा बेसी चर्चा करबै अभ्यास भऽ गेलै। तऽ तहिना नीको चीज के यदि चर्चा करियै तऽ याद रहतै कि नहि? तऽ भगवान धोबी के तऽ नहि किछु कहलखिन। जानकी जी बन चलि गेलथि। जानकी जी स्वयं गेलखिन, हमर स्वामी पर अपराध के बोध नहि हुए, हमर स्वामी पर दोख नहि लागे। जंगल चलि गेलखिन। जखन भगवान का जाय के समय आबि गेलै, आ भगवान जथिन, जाय के समय आबि गेलै, सबके भगवान विमान पर बैसा के अयोध्या के लोक के विदा भेलखिन। ओ धोबी सेहो एलै, सरकार, हमरा क्षमा कऽ दी, हमरा से बड़ पैघ गलती भऽ गेल, हम अज्ञानी छी। तऽ भगवान कहलखिन, कोनो बात नहि, आबि जा, विमान पर बैस जा। ओ विमान पर बैस गेलै तऽ सबटा अयोध्या के लोक सब एक दिस से तमसा गेलै जे भले अहाँ राजा राम छी, लेकिन ई बात नहि मानब अहाँके, एहि आदमी के नहि चढ़ऽ देबै विमान पर। ई विमान पर चढ़त तऽ हमसब सब उतरि जायब, कियाकि ई हमर माँ पर कलंक लगेलक, जानकी जी के कलंक देलखिन, एकरा निकालू जल्दी से। भगवान कहलखिन, अहाँ सबके की दिक्कत है, जाय दियौ एकरो। लेकिन लोक नहि चढ़ा देलकै, तऽ भगवान ओकरा अलग से विमान मंगेलै। ओ धोबी के लेल अलग से विमान मंगेलै, लऽ के गेलखिन बैकुंठ साकेत। ओ मुख्य द्वार पर जखन गेलखिन तऽ बैकुंठ के जतेक सेना सब, पार्षद सब, ओ सब भाला लऽ के ठाढ़। सबके तऽ पैसा देबै, लेकिन एकरा नहि प्रवेश करऽ देबै। भगवान कहलखिन नहि नहि, हम तऽ वचन दऽ देने छी। कहलखिन वचन दऽ देने छी तऽ दऽ देने छियै, या तऽ यह रहत एहि वैकुंठ में या हम ही सब रहब, अब नियर लिअ। भगवान कते भक्त वत्सल छथिन से सुनियो। एहि तीनू बौआ के पाछू में कुर्सी पर बैसो, कुर्सी पर में ई सब स्टैंडर्ड क्वालिटी के श्रोता छै, हिनका सबके उच्च आसन दियो आराम से। अगर चाय पानि सब सेहो पूछबै, जलके तलके के सेहो बात व्यवस्था लो जाओ, ओहो बच्चा के लो जाओ, दादी माँ लग बैसे के नहीं काज छै। अहाँ सब स्टैंडर्ड क्वालिटी श्रोता मंच पर जाके बैसो। हाँ, बाबा लग में बैसू, मैया लग में बैसे के नहीं काज छै। अगर नहीं चाय पानि सेहो पूछि लेबनि हिनका सबके, भूख तूख लागल है। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। भगवान केहन भक्त वत्सल छथिन से कहि रहल छी। भगवान करुणा वरुणा लै छै, पार्षद सब नहीं प्रवेश करा देलखिन तो भगवान अलग से एकटा वैकुंठ बना देलखिन वही धोबी के लेल। की कह देलखिन? अलग से एकटा धामे बना देलखिन। और स्वामी बा कहै छथिन ने, सिया निंदक अग ओघ नसाए, सिया निंदक अग ओघ नसाए, लोक अशोक बिशोक बसाए, लोक अशोक बिशोक बसाए, सिय निंदक अघ ओघ नसाए, सिय निंदक अघ ओघ नसाए, लोक अशोक बिशोक बसाए, लोक अशोक बिशोक बसाए। एहन भगवान एहि जगत में अहाँके केओ भेटता? अहाँ देखो तो कनी गारंटी से लालटेन लग हो, टॉर्च लग हो, कनी जायब ताकै लए तकियो तो कतो एहन भगवान अहाँके भेटता कतो? जे कलंक देलकनि भगवान पर में तकरो भगवान अपना से विमुख नहीं केलखिन, कियाकि भगवान के प्रतिज्ञा छनि ई 7टा मोक्ष धाम छी, अयोध्या मथुरा माया काशी कांची अवंतिका पुरी द्वारावती गेया सप्ते ते मोक्षदायिका। ई 7 गो धाम में जे रहे वाला लोग छे, अयोध्या मथुरा हरिद्वार काशीपुरी जगन्नाथपुरी द्वारकापुरी कांचीपुरी, ई जे सातो मोक्षदायिनी तीर्थ छे, एहिमे तो बिना भाग्य से जन्मे नहीं हेतै लोक, आ जे जन्म लऽ लेलकै तकर उद्धार केनाइ भगवानक काज छै। एहन भगवान के भक्ति लोक नहीं करऽ चाहै छै, कहै छै कनी दिन रुकै छी, कनी दिन का बाद, कनी दिन का बाद, कहिया कनी दिन का बाद। Once time is gone he will not return. एक दिन समय आयत, बीत जायत, अहाँके समय पर में केओ नहीं भेटत, के काज देत संसार के, केओ नहीं काज देत। भक्तमाल में एकटा कथा आबै छै, एकटा पंडित जी बड़ा विद्वान लोग, और हुनकर पंडितैन सो विदुषी रहथिन। देवर्षि नारद जी के एक बार दर्शन भेलनि, नारद जी देखलखिन, नारद जी हुनका एहिठमा एलथि, ओ पंडितैन बड्ड स्वागत केलखिन बाबा के, कियाकि हुनका भगत के महिमा संतक महिमा बुझल रहे, बड़ा स्वागत केलखिन। देवर्षि नारद जी सेहो देखलखिन हुनकर संस्कार तऽ भेलनि जी परम वैष्णव छथि। जखन सब बात विचार भेलै, ओ भोजन बना कऽ अनलखिन, देवर्षि नारद जी दृष्टिपात केलखिन, ओहिमे देखलखिन तऽ कतौ एकोटा तुलसी के पात नहीं रहे ओहिमे, भोजन ओहिना रहे। सामान्य व्यक्ति के घर में जेबै अहाँ भोजन करै लए तऽ बिना ओहिना दऽ देत, आ जे वैष्णव छथिन हुनका घर में तऽ भगवान के भोग लगतनि, ओहिमे तुलसी दल अवश्य रहतै। आब हम अहींके पूछै छी, एतऽ तऽ बड्ड मैया सब छथिन, दादी माँ सब, अहाँके जे सब दिन चीनी पुतोह दऽ दिया 1 किलो के खाय लए, चाहे 250 ग्राम खाय लए, रोज भोजन जखन जखन भूख लागे तखन तखन जे पुतोह अहाँके आनि कऽ आगूमे चीनी राखि दिया, की करबै अहाँ? लह लह नहि करबै अहाँ? ठोट नहि दए देबै पुतोहके कि नहि ने कहबै बड्ड मानैए हमर पुतोह, बड्ड मानै छै, रोज हमरा 2 किलो के चीनी दऽ दै छै बट्टामे खाइ लए। तऽ भगवान के जे सब दिन के जे चीनी दऽ दै छियनि भोग कालमे घंटी टनटना के, तऽ अहाँके की लगैए खा लेता ओ? हैं, भगवान बड्ड भूखल छथिन, भगवान के नहि जुड़ै छनि। सएह ने एकर अर्थ भेलै यौ। ई अराची दाना जे सिमरिया से आनि कऽ दऽ दै छियनि 5 टा के, सब दिन के जे दऽ देबनि हुनका, आ ओ बजराहा लड्डू यदि भेट जायत तऽ आरी से कटेने कटाइत नहि रहै छै, से जे अहाँ सब दिन के आगू मे केओ पाहुन के आगू मे दऽ दो, आ ओ रसगुल्ला जे एकदम रस से डूबल रहै छै, जाहिमे गुल्ला तऽ कतौ रहिते नहि छै, खाली रस रहै छै। वज्र सनक एकटा रसगुल्ला आइ काल्हि आबऽ लगलै हँ, सस्ता रहै छै कनि, ओहिमे गुल्ला नहि रहै छै बाबा, खाली रस रहै छै। आ ओ जे कोनो पाहुन के अहाँ दऽ देबनि 10टा तऽ ओ 1टा खेता, 9टा तऽ छोड़ि देतै। लेकिन हम अहाँ इएह परिपाटी धेने छियै ने भगवान लग, तऽ रोज के रोज जे भगवान के एके चीज देबनि, अहाँ खेतै तऽ ओ जहन हम अहाँ नहि खा सकै छियै तऽ भगवान खेथिन? विचार करियौ कनि। आ ताहि पर से लोक एकठाम नहि दै छै चीनी, 5टा पात फाड़ि कऽ केरा के पात, एहि पर कनि कनि के एते एते के, आ कनि के चाउर सेहो रखने रहल डिब्बा मे, ओहिमे सूरा तूरा धेने, आ ओ अपन चाउर सेहो कनि लिअ। आब कहू तऽ एतेक चाउर यदि ओहिसँ की हेतै? तैं भगवान के भोग लगायल जाइ छै। भोग की लगायल जाइ छै? हमसब एकठाम भागवत मे गेल रही तऽ भगवान के भोग लगबै छलखिन ओ जजमान के कनिया, मामा कहैत रहथि काल्हि। तो की करै छलखिन, एते टा के जो प्लेट सराय अब ई सराय जेना भेलै, एतनी टा के सराय रहै, ओहिमे की करथिन तऽ एते भात दऽ दै छलखिन, एतनी टा सराय, एहिमे भात, 2टा अल्लू आ एना एक रत्ती दालि। आब कहू, आ ई दऽ दै छलखिन भगवान लग। तऽ मामा कहलखिन कि जे किया भगवान के ठकै छियै, अगर ठकबाके है तऽ कनि ठीक नीक जकाँ ठकू, नहिए दियौ। तऽ कहलखिन भगवान कोनो खाइ छथिन, भगवान के तहन दै किया छियनि भाई? नहि खाइ छथिन यदि तऽ चीनी खाइ छथिन, भात नहि खेथिन। बात भेल, चीनी खेथिन लेकिन भात नहीं खेथिन, अराची दाना खेथिन लेकिन भात नहीं खेथिन, लड्डू खेथिन लेकिन भात रोटी नहीं खेथिन। हम अहाँ जे भोजन कऽ रहल छी ओहो भगवाने खा रहल छथिन। यदि भगवान खेनाइ बंद कऽ देथिन तो ओहि दिन से पचनाइ बंद भऽ जाए, सिस्टम ब्लॉक। जाहि दिन से भगवान देखनाइ बंद कऽ देथिन ओहि दिन से आँखि गड़बड़ भऽ जाए। होइत कि नहि बढ़ैत? हमरा सबके चश्मा पहिरऽ पड़ै लाइट दुआरे, लाइट दुआरे आँखि गड़बड़ा लगलै। लाइट ई उजरा लाइट छियै, डायरेक्ट आँखि पर पड़ै छै तऽ दिक्कत भऽ जाइ छै। भगवान यदि चलनाइ छोड़ि देथिन तऽ हमरा अहाँके चलल नहि हैत। भगवान सुननाइ छोड़ि देथिन तऽ कान बहिर भऽ जायत। भगवाने सबटा क्रिया कऽ रहल छथिन, हम अहाँ किछु नहि कऽ रहल छियै। होई है सोई जो राम रचि राखा, राम किन्न चाहई सोई होई, करे अन्यथा आस नहीं कोई। सबटा क्रियाकलाप भगवान करै छथिन, तऽ भगवान के भोग किया नहि लगेबै? जे घर में भोजन बनत प्रेम से एकटा पीतल के थारी राखब, एकटा गिलास राखब, एकटा लोटा राखब, एकटा बाटी राखब। सबके घर में देखै छियै बेटा पुतोह के बियाह होइ छै तऽ लोक के घर में रखले रहै छै, ट्रंक में नहि रहै छै राखल, घर में कीनऽ तऽ नहि पड़तै लोक, ओहिमे भगवान के भोग लगल। रामचरित मानस में गोस्वामी तुलसीदास जी महाराज वर्णन करै छथि और वाल्मीकि जी बात स्वयं अपना मुंह से भगवान के कहै छथिन, तुम ही निवेदित भोजन करही, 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 प्रभु प्रसाद पट भूषण भूषण धर। प्रभु प्रसाद पट भूषण धर। तुम ही निवेदित भोजन करही, एगो कम करो हल्का। तुम ही निवेदित भोजन करही, प्रभु प्रसाद पट भूषण धरही। जे अहाँके प्रत्येक दिन भोग लगबै छथि, मने जे बनेलहुँ पहिले भगवान, भगवानक चीज छियै ने, हमर अहाँके वस्तु तऽ छी नहि, तऽ पहिले भगवानके अर्पण करबनि। गीतामे भगवान कहै छथिन, पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदहम भक्ति प्रहृतम अश्नामि प्रियतात्मनः। जे प्रेम से हमरा देत ओकर सब चीज स्वीकार है, आ प्रेम से नहि देत कोनो वस्तु स्वीकार नहि। तऽ जकरा प्रेम छै वएह भगवान के सुतेतनि। अखन जार छै, देखियौ भगवान के स्वेटर आबि गेलनि, एक नंबर देखै छियै। जकर भावना रहते बढ़िया सएह ने भगवान के देतनि। यौ बात बुझि रहल छियै? आहा, अब जाड़क मौसम छै तऽ भगत के होइ छै जे हमरा जाड़ होइए तऽ भगवानो के जाड़ होइत हेतै। देखियौ एक नंबर स्वेटर भगवान के, आ टोपी सेहो छनि बाबा वाला, एक नंबर। सब भगवान के आबि गेल छनि एकदम। कहियो भगवान के पियरका वाला छै। सब भगवान सब छथिन, चारू दिस भगवाने भगवान एखन छथि। देखियौ तऽ जकरा भाव छै तऽ भावे मे भगवान छथिन। भावे ही विद्यते देवः तस्माद भावे ही कारणम। भाव अछि तऽ भगवान छथिन, भाव प्रेम नहीं है तो भगवान नहीं छथिन। तो प्रेम से भगवान को भोग लगेबाक चाही। तो देवर्षि नारद जी के आगू में जे एलनि सचार, ओहि सचार में कतौ तुलसी पात नहीं देखलखिन। नारद जी कहलखिन एहिमे तुलसी पात एकोटा नहि। अपने एक वैष्णव छी ने? पंडितन कहलखिन वैष्णव ककरा कहै छै? जेना आइ काल्हि नया ट्रेड चललै है, लोग कहता हम वैष्णवे छी, आ देखबनि प्याज काटि काटि के खा रहल छथि, प्याज लहसुन चलि रहल है। ओ कहता हम वैष्णव के परिभाषा पहले सुनियो। यद्यपि संपूर्ण विश्व वैष्णव छै, वैष्णव मने की छै? जे भगवान के भक्त छै तो वैष्णव छै। एकटा तऽ ई सामान्य बात भेलै, सर्वम जगदिदम विष्णु, संपूर्ण जगत तऽ भगवाने के बनायल छियनि, संपूर्ण जगत आदि शक्तिए के बनायल छियनि, तऽ शाक्त भऽ गेलहुँ। संपूर्ण जगत जे छै से महादेवे के द्वारा निर्मित छनि, तऽ शैव भऽ गेलहुँ। सब शैव छी, सब शाक्त छी, सब वैष्णव छी, एहिमे ई कोनो गलत नहि छै। लेकिन यदि ओकर बढ़िया जकाँ ओकर परिभाषा यदि ओकर कयल जेतै, यथार्थ वर्णन हेतै, तऽ वैष्णव के एकटा लक्षण होइ छै, ओकर चिन्ह होइ छै। ई चिन्ह शंख चक्र के चिन्ह दै छथिन। ई सब नियम छै। भगवान के सेवा पूजा, ठाकुर जी के, भगवान के मंत्र जप, ई सब नियम छै। ई पूरा नियम जखन करबै तखन ओ पूर्ण वैष्णव भेलै। तैं पद्म पुराण में लिख देलखिन, नहीं वैष्णवता कुत्र संप्रदाय पुरहसरा। भक्ति महारानी से कहै छथिन देवर्षि नारद जी जे कलयुग में वैष्णवता नहीं रहत कतौ। अपना मोन से संप्रदाय के अनुसारे लोग वैष्णव नहीं है। संप्रदाय से यदि अहाँ दीक्षित नहीं छी तो अहाँ वैष्णव नहीं छी। अपना मोन से कहला से नहीं है। अपना मोन से यदि अहाँ कोनो दोकान कतौ चालू कऽ देबै आ यदि अहाँके चेकिंग करै लए आबि जाय केओ, अहाँके अरेस्ट कऽ लेत कि नहि कऽ लेत? सब चीज के लाइसेंस चाही कि नहि चाही? ई जे साउंडो जे चलै छै बाहर में, लोग लाइसेंस रखै छै, और लाइसेंस अहाँ लगमे नहि है ओकर तऽ कहियो अहाँ पर छापामारी भऽ सके, अरेस्ट कऽ के लऽ के चलि जायत। सब चीज के चाही कि नहि चाही? आइ हमही मानि लिअ कथा गद्दी पर बैसल छी तऽ हमरो से लोग लाइसेंस मांगे लए आयत, कतऽसँ अहाँके ई प्राप्त भेल से कहू, तऽ हम कहबनि हमर गुरु परम्परा से प्राप्त, गुरुजी हमरा देने छथि, प्रमाण छै ओकर। हरेक चीज के लाइसेंस चाही, मनमानी ढंग से नहीं। कतौ सुनि लेलिए बाया कैसेट बाजि रहल छै, काली दुर्गे राधे श्याम गौरी शंकर सीताराम, हरे कृष्ण हरे राम गौरी शंकर सीताराम, ऐसा नहीं का चलत। गुरुमुख शब्द गहे उर अंतर काल निरंतर छूटे, भजन बिनु काल कर्म नहीं छूटे, भजन बिनु भाव कर्म नहीं छूटे। जखन गुरु के द्वारा प्राप्त है तो गुरु मुख द्वारा अपने सब एहिठमा लोग भगवती के मंत्र लै छथिन ने, तऽ भगवतीके मंत्र सप्तशतीमे ओहिना छैहे, ओहिना जप करू भाय, तहन गुरुजी लगमे किया जाइ छै? तऽ बिना गुरुके कल्याण नहि है। बिना गुरुके माध्यमसँ जाबे अहाँ नहि करबै तऽ अहाँमे जीवनमे त्रुटि रहबे करत। तैं किनको ने किनको गुरु बनबऽ पड़ै छै। देवर्षि नारद जी कहलखिन हमरा बड़ा कष्ट भऽ रहल अइ जे आइ हम एतेक समय बर्बाद कऽ लेलहुँ, ई अवैष्णव व्यक्तिके एहिठमा हमर समय नष्ट भऽ गेल, बड़ा कष्ट भेलनि। आब ओ पंडितैनोके बड्ड कष्ट भेलनि जे किया बेकारक हम हिनका कष्ट देलियनि, गुरुजी हमरा क्षमा कऽ दिअ, हम की करबै जाहिसँ अहाँके जे छै से अहाँके जे कष्ट है से कष्ट दूर भऽ जेतै। हे नाथ हमरा क्षमा कऽ दिअ। देवर्षि नारद जी कहलखिन किछु नहि, भगवान के भक्त भऽ जाओ, वैष्णव भऽ जाओ। तो पंडितैन गुरु जी से निवेदन केलखिन, देवर्षि नारद जी हुनका दीक्षा प्रदान केलखिन, कंठी तिलक देलखिन, सब चीज देलखिन, बात विचार भऽ गेलै। कनी दिनका बाद हुनकर स्वामी सेहो एलखिन कतौ से पंडिताई कऽ के, बड़ा विद्वान रहथिन, बड़ा विद्वान, नीक विद्वान रहथिन। एलखिन तऽ देखलखिन हुनका चंदन तिलक केने भक्ति भजन में लागल, बड़ा मोन गदगद भेलै। देवी ई केना प्राप्त केलहुँ? की कहू सरकार, 5-7 दिन पहले गुरुजी एलखिन द्वार पर में, देवर्षि नारद जी, ब्रह्मा जी के मानस पुत्र, और हमरा ओ मंत्र दिलथि। अब हम प्रेम से में लागल रही छी। कहलखिन खूब बढ़िया बात, बढ़िया बात, लेकिन स्वामी हमरा मोन है जे अहूँ जे लऽ लितहुँ तऽ दुनू गोटे मिल के करितहुँ भक्ति, जे सब परिवार मिल के करी तऽ नीक बात छै। आब असगरे अहाँ भगवती के व्रत कऽ रहल छी, भगवती के पूजा कऽ रहल छी, आ घर के सब लोक नहि कऽ रहल है तऽ सब तरहक मोन मति वाला लोक भऽ जेतै कि नहि? यदि पूरा परिवार मिल के करबै तऽ सबके मति एक रंग रहतै। आ जहाँ सुमति तहाँ संपत्ति ना ना, आ जहाँ कुमति तहाँ विपत्ति। एके घर में संतान अलग अलग संतान होइ छै, सबक बात विचार अलग अलग भऽ जाइ छै। किया? कियाकि माता पिता पर ध्यान नहि दै छथिन। एकटा के बेटा के तऽ लऽ गेलहुँ सिमरिया, 3टा के छोड़ि देलियै गाम पर मे, घर ओगर, और 4 तरह के भऽ गेलै। एकटा के तऽ लऽ गेलहुँ मंदिर आ एकटा के छोड़ि देलियै गामे पर मे, एकटा चानन करे आ एकटा जे छै से अपन सिगरेट पीबै, सब तरह के भऽ गेल। आ यदि सब बच्चा के बच्चे से एक संगे माता पिता लऽ के जेतै, जेना मेला देखै लेल लोक सब पूरा परिवार जाइए, ओहिके लेल हम तऽ नहि कहै छियै घर ओ घर। हम अबै छी ताबे इंद्र पूजा देखने, ओहिके लेल तऽ टेम्पू पर सब बैस कऽ हरहरा देतै एके बेर, ओहिके लेल जेतै। लेकिन कथा सुनै लए जेतै तऽ सब परिवार नहि जेतै। आइ कहतै बूढ़ी अहाँ जाउ आ काल्हि खना हम जायब, आइ हम घर ओगरै छी काल्हि अहाँ ओगरब। इएह ने होइ छै अपना सब ओहिठमा, सब परिवार जेबाक छै। पंडित जी कहलखिन ठीक छै, गुरुजी एथिन तऽ लऽ लेबै। तऽ पंडित अपन मोने मोन ध्यान केलखिन गुरुजी के, तऽ गुरुजी कोनो हमरा सब सनक तऽ नहि अखर कटुआ, गुरुजी तऽ देवर्षि नारद जी। नारद बाबा के जा कि मन से संकल्प केलखिन, मोन में ध्यान, नारद जी पहुंच गेलखिन नारायण नारायण करे, सरकार हमर स्वामी के सेहो मंत्र दीक्षा दऽ दियौ। ई सत्य घटना छै, हम अपना दिस से बनौआ नहि कहै छी। भक्तमाल ग्रंथ पढ़बै ओहिमे स्पष्ट रूप से वर्णन छै। ब्रह्मा जी के लिखल छियै, ब्रह्मा जी नाभाजी बनि के एलथि आ तखन निर्माण केलथि भक्तमाल के ग्रंथ के नाम छियै भक्तमाल। कहलखिन ठीक छै लऽ लेब दीक्षा। बगले में गंगा महारानी बहैत रहथिन, धारक कात में गाम रहे। नारद जी कहलखिन एकटा काज करू पंडित जी, स्नान कऽ के निवृत्त भऽ कऽ ओ जे विदा भला स्नान करै लए तऽ चौक पर में संगी सब भेट गेलनि, गामक लोक सब, कतऽ हो पंडित जी? कहलखिन कनि गुरुजी एलखिन हेँ से मोन भऽ गेलै मंत्र लऽ ली दीक्षा, मंत्र लऽ ली छी तैं स्नान करै लए जा रहल छी, गंगा स्नान करै लए। आब सब पकड़ि लेलकै, दिमाग छह कि दिमाग के बेच लेने छै। एहनो लोक काज करैए, एहिना लोक बरगलबैत रहै छै बाबाजी सब। बाबाजी सब काज की छी, जतऽ गेल से अपन कान फूकि देलक, चेला बनेलक 5टा, कोनो काज धंधा छै नहि, एहि सब चक्करमे नहि पड़त। अखने कनि दिन में पितर पक्ष अबै वाला छै, लोग पितर कर्म करत, ई जे लऽ लेबह तऽ पितर कर्म नहि हेतह। सब तरह के लोक रहै छै। अहाँ जे कोनो भी काज करबै तऽ ओहिमे 10टा सपोर्ट करै वाला सेहो रहत आ 5टा टांग घिचै वाला सेहो रहत, सब तरह के लोक रहै छै। ई टेंट तऽ ठीक भेला, लेकिन एहिमे हे गर्व, एहिमे हे रहितह तऽ नीक छला, लेकिन ओ काज करे के लाभ नहि रहत। ई जे ईटा जे आगू में छै एहि पर जे कनिक सीमेंट दऽ दैत ई ठीक छला। छुच्छे ईटा बढ़िया नहि लगै छै, काज करे के लाम नहि फेर भेटत। ई केरा गाछ तऽ ठीक छै, लेकिन एकटा पैघ दऽ देलक, एकटा छोट दऽ देलक, से नीक नहि लगै छै। दुनू सेम देबाक चाही। कमेंट करे वाला लोग आमक पल्लव वाला कह देलक हो। एकदम विवाह विवाह में हम सब गेल रही, याद है, हम रंजीत भैया एक बार हम सब गेलहुँ एकठाम विवाह में। तऽ विवाह में हम सब भागवत कथा में रहिए, ओ घरबारी के बड जिद कऽ देलखिन अहाँ अबैये टा पड़त। तऽ हम सब गेल रही विवाह में। अब कथा जखन भऽ जेतै तखने ने कतहु जेबै। हमसब हड़बड़ी में गेलियै, हमसब तऽ ध्यान देलियै नहि। अब गेलियै तऽ अंगना तऽ आबे बर पहुँच गेल रहथिन, मातृका पूजा की और करा देने रहथिन। आ हमर ओ कुटुम्ब के एहिठमा तऽ हमरा तऽ लोके सबसँ मानि लिअ भेंट घाँटसँ फुर्सत नहि। और रंजीत भैया जाकऽ अपन अंगनामे करबऽ लगलखिन। तऽ अंगनामे जे वेदी बनेलकै ताहिमे ओ कोसा नहि देलकै, केरावला केराके कोसा होइ छै ने, केरा घौरमे जे निकलै छै अंगनामे वेदीमे देल जाइ छै, ओ देनाइ काज छियै ओ जे वेदी बनेलकै तकर ने कि पंडीजीके। आब एगो बरियाती उम्हर से एगो पंडीजीके धऽ लेलकै, एहने पंडीजी अनने छी अहाँ सब केरा कोसा देब। अब मारि चालू अंगना में। और रंजीत भैया तो एहन लोक नहीं जकर उसने बाजबो करे वाला। ओ बनो कहलखिन हमर काज नहीं छी, ई काज बरही के चले आ देखने के काज चले घरवारी के, हमर काज है पूजा करे ने। एकटा कहू, आ यदि जखन पानि बुनी भऽ जाइ छै तखन घर में जे होइ छै बियाह, तखन ओकरा में कोन कोसा रहै छै, छै कि नहि? अच्छा, चतुर्थियो तऽ विवाहे के एकटा अंग छै, ओहिकला में कोन कोसा रहै छै?